गे बेटा पुतहु भेलैया लागा चूल्ही अलगे जराबै छियै बेटा पुतहु भेलैया लागा चूल्ही अपने जराबै छियै बेटा पुतहु भेलैया लागा आ चूल्ही अपने जराबै छी रामा हाथ पैर हमहूँ झरकाबै छियै बेटा पुतहु भेलैया लागा आ चूल्ही अपने जराबै छियै बेटा पुतहु भेलैया लागा आ चूल्ही अपने जरा झरकाबैत रहो, झरकाबैत रहो, एनाहिते झरकाबैत रहो। एहने झरकत रहते सब दिन हाथ गोर, एहने झरकत रहते सब दिना। हमरा तऽ हमर से गैस आनि देने हाँ जे कि 2 मिनट में मैगी बनाबै छी आ चट दिना खा लै छी। झरकाबैत रहो हाथ गोर, मुँहो झरक जाओ, झरक जाओ। गे तऽ तोरा कथी ला झरक बारलकौ? आय हम बाजै छी तऽ तोरा कथी ला झरक बारलकौ गे? ए, बुढ़बा बुढ़ौरा, हमरा किया झरक बारत? हमरा किया? गे हम तोरा तऽ अपन गैस काम करै सिलेंडर छी। में लुत्ती ले जाओ, लुत्ती ले जाओ, पसाही ले जाओ, जे भी कुछ भऽ जाओ, लेकिन तू हमरा सुनबै ले आबै छै? सुनबै ले हम सुनेबो कि अपने हम बजै छी। तोरा मुँह में लुत्ती लागि जाओ, तोरा नाक में करखा भऽ जाओ, तोरा नाक में खैटी बैठ जाओ, बजर खसुआ बुढ़बा कहीं के। गे हमरा किया बढ़त गे? गे तोरा बाप के जाके धोती में झाड़ा फिर देबो हम। बेसी बाजले लबर लबर त धोतिया के बेटी निमझानी गई। अब तू से लके अलगे चाहे त बुढ़बा के किया खोचाई दैत रहै छी जखै तक। रे बुढ़बा बुढ़ौरा, तोरा बाप के कोयला नहीं कट देले त हमरो नाम की? हां गे हमरा बाप के देखने छी? गे हमरा बाप के देखने छी? आय देखने छी, देखने छी, देखने छी। तोरा जगह करी के बा, तोरा जगह तोरा करी के के बा। से देखनिए नहीं तो हमरा बाप के आ तू नहीं देखने देखने छी? देखने नहीं छी, हाँ। देखने नहीं छी। अखन तो टाट में होके फोटो टांगल से दांत चिर न हुए ना का देखने नहीं छी। आओ गे उ त फोटो है गे, उ त फोटो है का। धोतिया मौगी सुख के रोटी नहीं खाई दे यार, सुख के रोटी नहीं खाई दे यार। आय लोग बेटा जन्मावे है कथी ला? एहि दुआरे जन्मावे है कि बेटा के शादी विवाह है, पुतहु है, सुख के रोटी खा। आ त सुख के की रोटी खाबी? धोतिया मौगी, धोतिया के बेटी, निमझानी के बेटी, हमरा तऽ ई अलगो नहि रहै दैया। कनि अपने सएह लग अलगे रहैया तऽ अपन रहना। रे हम तऽ खसुआ बुढ़बा कहि दै छी, बेसी गारि पड़ले तऽ लोर के थुड़ि देबो हम, थुड़ि देबो लोर के हम। बुढ़बा कहि दै छियौ, बुझले कि नहि बुझले? अखनी से सुनली ना तऽ कहि दै छी, ठीक ना होत। गे तू मुँह में धधा के उंगली बजबै लए आबै छै, मुँह में धधा के उंगली बजबै लए आबै छै, तू हमरे कहै छै? आँय हे भगवान, आब एहि धोतिया मौगी के हम की लऽ लेलियै, की लऽ लेलियै? आब अलगे तऽ खाइ छियौ, आब अलगे तऽ खाइ दे हमरा नीक से। आँय ओना नहि एतै, ओना नहि एतै। 10 गो लोक के बजा के एक लैया नहि थूक दिएलू ओहि मौगी के, तब कहत हमरा, फेर तब कहत निमजानी के बेटी। हेलो। अहाँ सुनू ना, कहलिए की? बोलो ना, बोलो ना। हाँ, मुर्गा लेने आब कनी जिंदा वाला। ओ आइ मुर्गे के मीट खेबै? हाँ, आइ मुर्गे के मीट खेबै हम। ओ। सुनू ना, जिंदा वाला अपने सामने में कटवा के लाएब। ओ आ बुढ़वा कथी खेतै? बुझक ना हमरा हम किया सुनबै नहि ले गेलियै? एतै आबै तू खा, छै। हमरा बस चल तऽ हम जहर खिया देब बुढ़वा के। सुनबै ले। ओ तऽ ठीक छै, चिकन लऽ कऽ अबै छी 2 किलो। हाँ, नीक जी का मतलब बढ़िया से अपने सामने में कटवा के लाएब, ठीक है? ठीक छै। ओकर चिकने हम चलते। बुढ़वा के तऽ खैर अहाँ छोड़ू, अहाँ फोन राखू किया आ जल्दी से आब लऽ कऽ। ठीक छै। हाँ बुढ़वा बुढ़ौरा तोहर तो छोड़े। आई गे तू मुर्गा मंगबै छै, कुछ मंगबै छै तऽ बुढ़बा के सुनबै ले आबै छी, घस घस के आबै छी सुनबै ले। गे रगड़ घास करै छै, रगड़ घास। तोरा किया सुनेबो हम? तोरा त अपने मने जी सब पानि टप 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 पानि से गिरत होतो। हमरा बाल्टी के में गिरा? भरि जा। हमरा के गिरा? गिर नहीं, गिरे नहीं, हाँ, गे देखै तोरा छियै। गिरे छै तब ने तू कहै छी सके हेलो। हमरा तऽ जे मन- हेलो हे नी ने आब ओनी ने आब। ओ तऽ छम छम नहि छम करतै, कैला डाँट चलै के हड्डी टूटतै नहि तऽ बुढ़ारी में जुटबो नहि करतै, जुटबो नहि करतै, करबै नहि तऽ हेलो अपन साँय के ऐंठ कहै के छी। चाटा, ऐंठ के बस चाटा। अपन साँय के कहै छी, कोनो येलो बाबा के नहि। कहाँ के नहि तऽ ऐंठ के गया गराइनी चलि जेतौ। गए गए हम एक दिन तोरो हेतौ संतान, धिया पुता हेतौ, तब तोरा अगरैनी देखा देतौ। अखन अगराइ छै आइ बुढ़बा के रे देखिए। बुढ़बा बुढ़ौरा, तू हमरा कहबी सब बात? हमरा कहबी हे? तोरा तऽ हम तोरा तऽ हम रुक रुक बुढ़बा रुक। गे तू तोरा तू हमरा तू हमरा कहबी अखन? अरे हमरा कहबी तू? हमरा कहबी? गे तू तोरा तू हमरा कहबी? हाँ, हमरा कहबो तोरा, कहबो। सुनबै जाइ, सुनबै जाइ। उठा के ने पटक दे, पटक दे, ने पटक दे। की बुझै छी? की बुझै छी? की बुझै छी? अरे बाप रे। छोड़ दे छोड़ दे छोड़ दे जो बाबू जो भाग तू मारबी तो चिया हाँ, मारबो। मारबी भाग लेकिन भाग ले। घून भाग लेकिन भाग ले। घून पकड़ ले तो गई घून पकड़े हा कहाँ ना। घुनाटी डाला तो प्यार में गई बदर खस चले तो तू प्यार लगा हमरा से लड़बे तू हमरा से माता पिता छाती पर लात धक्का तोरा हमर मरा देबो हम अरे दम तुरंत का छाती पर लात धक्का तू मरवा लोग का बच बच्चो तकर बाद हम फैसला करबो की कहते लोग चार की गो कहतै? चार लो या ने थूक दिया लियो तब तुरंत थूक दे कहाँ? आबै छियो तुरंत जो बदर खसुआ बुढ़बा झूठो के हमरा से ढाही लड़ल ढाही लड़ल त हम छोड़ देबो हम कमजोर छी किया बदर खसुआ बुढ़बा कहै छी चलो मुखिया जी आ चलो आकर फैसला कर दियो अयो हम गांव में नहीं रहू आय, अपना घर द्वार में नहीं रहू यो नहीं नहीं तऽ हिनकर घर छै तऽ घर अखनो यहाँ बूढ़े बूढ़े मार खा रहली हन वहाँ पुतहु छै की कहै छी सरकार की कहै छी हैं? अरे हमर बेटा पुतोह तऽ भिन हेबे कर हम अपन अलगे बना के खाइते हां ई बात तऽ हमहूँ सब आ सुनने सेहो ने अलगे बना के खाइ दैया आइ सेहो ने खाइ पंचायत में दैया एहन आदमी हैं? एक तारीख से अयो सब बेटा बुढ़िया लोग बेटा कथी ला जन्माबै कर चार लो या थूक दियो मरिया केकरा छियै ये कनिया ई कोन अहाँके शिक्षा भेल देखो ससुर माता पिता दाखिल होइ सब हमरा से की करैया सास ससुर के माता पिता दाखिल होइ छै हिनका चरणों में चारू धाम से तकरा अहाँ गाड़ि देबै बात कथी लए बुझल तऽ? अपने अपने लड़ै छथिन ए, अपने लड़ै छथिन समाज में रहे के कि रहे के है हम भात कथी करै पानी छियै बांट देब अहाँके जान से बारह सौ देब मुखिया जी हैं? ये देखियो तो जे गर्दा सब लगले है बुझल तऽ? टाउटा मत बुढ़बा के उंगरा उंगरा के मारलक है एकर पिट्ठी में चला कनिया देखी। अहाँ केहन छी एकर अहाँके नहि ज्ञान यऽ आइ लोक सास ससुर कोना मारतै जे सास ससुर के जते सेवा करबै तते नेवा भेटत हुनका चरण में चारू धाम रहै छै सरपंच कऽ देब अहाँके ई बुढ़बा ई तऽ बुढ़बा के समझे के चाही ये ने मुखिया जी देखा देखिए सरकार तो देखिए यह चूल्ही पर हम अकेले भनसा बना के खाई छी। आहा बेचारा के सबेर सकाल बुढ़िया अत्ते हम बनबै चलू जनैते भनसा भात के लारिते चलू कि मोगिया याला घीच के धाइ दे ये कनिया केहन अहाँ छियै हे म्या हुनकर बात तऽ सुनल छी लेकिन हमर बात सुन लेथिन पहिले कथी अहाँ ई बुढ़बा अपन अलगे करे धरे खाइ है मान लिअ हम अलग कर देने छियै तऽ अलगे करे धरे खाइ है लेकिन ई जाकऽ हमर साया में किया मुँह पछले छथिन है एना कहू भेलै हन ई की बाजै छियै हाय सही। हाय हम साया में मुंह पोछे लग गेल छलियै हाय तऽ मुंह किया? पोछे लग गेल छलियै उ तऽ हम साफी खोजे लग गेलू तऽ अहाँके साया भेटलै ककर चले नहि चले अच्छा। ओहिमे तब मुंह पोछ तऽ लग दोसर छल साफी देखथिन है लेकिन है है अपना गमछा में ने पछतिए रहल हो हाँ? ई कोन ज्ञान यऽ? सरकार ओहि काल में गमछा हम धोई देने चले तऽ भीजल चले ना ई बुढ़बा बुढ़ोरा के बहाना चाहिए अतबे नहि देखथिन तऽ हमर ब्लाउज पसारल रहै हाँ। हाँ उठा के माथा में फंसा के चल जाइत रहै गे my गे my. देखा देखा कते आरोप दऽ रहल है देखै छियै अहाँ सब सुनियौ खाली आइयो ओहि एहि अरगनी पर टांगने रहते हाँ। हम एहि देखे पास एबै तऽ उ हुक नहि फंसि जाइ कनी तऽ भैया सुनथिन तऽ देख सुन कऽ ने चलथिन कि पुतहु के ब्लाउज माथा पर लटका के चलै छै टोला मोहल्ला के लोग है दिसन देखी एहि देखे हम जाउ नहि जाउ आउ नहि ई की कहथिन सब तऽ हिनकर बहाना छै हर अतबे नहि और कथी अब भेल? तऽ हम घर में आब जेना सुतल पड़ल रही बेटी पुतहु नहि छियै हाँ। लेकिन हुरहुराइ रहे घर में ढुक जाइ छथिन दाइ कखियो ठेकास नहि करै छथिन है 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 देख लियौ देख लियौ हमरा ऊपर कते आरोप लगा रहल है हाँ, आइ आइ सब बताउ तऽ एगो घर है सर एहि घर में तेल मसाला निमक सब सब फोरन तोरन या घर में राखै छी हाँ। आइ, आ हमर लग खाना बनबै छी तऽ फोरन ला हम नहि जाउ घर नहि जाउ यौ जाइथिन भैया लेकिन खोखी खकास कऽ के नहि वएह तऽ हम जाथिन कहै छियै कि घर एकेटा ओहि घर में सामान बुझलियै आ हम बेटी लेकिन कम से कम पुतहु जाइ है सुतल तऽ खोखी खकास कर ने हाँ, देतै हाँ। हमरा कोनो दम्मा के बीमारी छी से हम हर हमेशा खखसते रहू अच्छा आइ, तऽ हिनकर हर हमेशा कहना खखासू कि ओ नहि तऽ घुसि जेथिन चुप रह चुप रह है अपना तऽ मगिया लाजे धाकने हो देखथिन देखथिन सुनथिन पहिले चुप, चुप, चुप। ससुर के ई बात ए कनिया आय चुप रह बैठ एतऽ बैठ आ बैठ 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 सबसे तऽ पहिले जे है ई जे अखने बुढ़बा भीन भऽ के चूल्हा चौका फूकि कऽ आ हाथ पे झड़का के जे खाना बना रहल है से किया आय ई पुतहु औरत के बेटा के कोन फायदा भेलै कहियौ तऽ सही कहि रहल अछि कनिया एके गो बेटा छै एगो पुतोह तऽ एगो बेटा पुतोह आ एगो ससुर साउस तऽ नहि यऽ साउस तऽ सबेर सकाल दुनिया से चलि गेल है आय कनिया ओ सब बात छोड़ू पहिले ई बात बताओ कि दुनू जे है ससुर आ पुतहु के बेर बेर झगड़ा किया होइ है पहिले मिनट पर या उ तब तऽ कोना आगा बात बढ़तै। उ तऽ अपने से लड़ला खोजै छथिन अथी आँय, कोनो न कोनो कोनो न कोनो बात बजते रहै छथिन तऽ हम छोड़ि देबै? अच्छा सुनू कनिया, अहाँ कहै छी हम नहि छोड़ि देबै, ओ कहतै हम नहि छोड़ि देबै, लेकिन एकेटा बेटा आओर पुतोहु छियै, साउसो नहि यऽ, बेचारी तऽ सबेर सकाल दुनियासँ चलि गेलखिन, तऽ किया दूगो चूल्ही अहाँ जलबै छियै? जब एक जगह खाना पीना बनतै, अहूँ जे छै से कतहुसँ जरल मलल आयत तऽ एक लोटा पानि एक टुकड़ी रोटी देबै आँय, आ ओहो जे छै से एतेक पुतोहु साथे मुँह नहि लगेथिन तऽ झगड़ा हेतै। तऽ ई ई बात बात ससुर जे साउस ससुर माता पिता भगवान समान होइ छै। तऽ ई बात हिनका नहि समझे के चाहिए आँय? अहाँ करै छियै बियाह, अहूँके बेटा पुतहु करत। तब आइ अहाँ देखले लोक देखल करै है। सेवा करबै तब ने होक सेवा। घर वाला एतऽ अहाँके नहि रहै है तकरा देख के के करतै बूढ़ पुरान आदमी के? आइ घर वाला एतै अयबे कैले हन आ बाहर सखे कनी बोले हमे करके एतै तऽ की भऽ गेलै? बर्दाश्त कऽ लेबै चाही ने एकरा। ये कनिया कहै छै बर्दाश्त की कि करते मुखिया जी, बर्दाश्त की करते? ई तऽ हर हमेशा हमरा बहुत टूरा बहुत टूरा। अच्छा सुनते, एना नहि कहिए कनिया। अकर दियो आय। चुप चुप। जब बूढ़ पुरान होइ छै ने तऽ बच्चा वाला मति भऽ जाइ छै। एगो बाते कनिया बर्दाश्त करबै की करबै ले आँय, एना नहि करू, लेकिन एक जगह खाना बनाउ। आइ अहाँ गार्जियन करै जे छियै है। ने तऽ काल्हि अहूँके बेटा पुतोह हैत तऽ एनाही ने करत। वएह ने कहै छियै। मुखिया जी जल्दी करू, चलू आ एकटा जाइके जे हमरा कहीं। गार्जियन कते मन में लालसा रहे है कि बेटा भेल हन, बेटा के बाद पुतहु हुए आय जे हमरा सुख परापैत होत, बना के गरम गरम खाना दे, आ से देखियौ तऽ बेचारा के तब पुतहु भऽ के यहाँ मारि बैठे छै। ई कोन बात भेलै? ये संस्कार कम से कम सीखू। आ बहुरारा कहै छियै, बेचारा के कते दिल में लागैत हेतै। कनिया एना नहि बाजबाक चाही। कतनो पूजा पाठ करबै आ तीरा धाम घुमि एबै, फल प्राप्ति नहि होयत, बुझली कि नहि? असली घर के देवता ये सास ससुर आ माय बाप होइ है। पैर पकड़ि कऽ आ गलती मानि लिअ ये, लेकिन हुनको समझा देबै तऽ। हँ समझा दै छी, अहाँ गलती मानि लिअ। ये भगवान समान है छथिन सास ससुर। जाओ जाओ कनिया। हाँ, हिल मिल कर रहू परिवार में। माफ कर देथिन बाबूजी, हमरा से बहुत बड़ा गलती भेलै। अब हिनका नहीं दुख देबै, कुछ नहीं कहबै हम ना टूरा टूरा कभी कुछो नहीं कहबै। भैया इहो मानि जाथिन, देखथिन आखिर तऽ हिनके बच्चा भेलनि, पुतहु आर बेटी में कोन अंतर होइ छै? गुस्सा थूक दियौ। हिनका सबटा हमही गुस्सा खाना बना थूक के दियौ। देबै, हिनका कुछ नहीं करऽ पड़तै, बस गाय माल के देखथिन ठीके और कहलियै। घर के काज हम देखबै बस। हाँ चलू। आइ कोई दिन बात के नहीं। बाद कनिया जे एहन बात नहि होइके चाही। अरे देर से समझलू लेकिन समझ गेलू ना, अहाँ समझ गेलू ना। चलू अब एके ठन खाना पीना बनाओ। हाँ, जाओ जाओ, देखियौ कते नीक। जाओ। चलू चलू नीक से अपना खाना चलू। पीना बनाओ जाओ। आ जाइ छी हुनको खाना खियाओ बनबै आ लए, अपनो खाओ। ओते बना लै छियनि तऽ। जते हिल मिल के रहै पर में तते नीक रहै है का। चलू यौ। दाय गे दाय, जाइ छलहुँ देखलियै बाजार। सब्सक्राइबर बाबू, आँय घर घर के कहानी हम देख रहल छियै कि हमेशा सास पुतोह में, ससुर पुतोह में, बेटा बाप में झगड़ा झांटी बराबर होइत रहै है, लेकिन एहन बात नहि हेबाक चाही। ओ गार्जियन कते अहाँके दुखड़ा रजमा कऽ कऽ पोसि पालि कऽ जे जुआन केलक हन, हूँ? आइ जे है और अहाँ जे कुछ कमाए खटाए लगलियै आ ओ बेचारा थौस गेलै, ओकरा के देखतै? सब कहै छी कि परिवारमे रहै छी तऽ हिल मिल कऽ रहू। अरे हिल मिल कऽ लोक रहै है तऽ घरमे लक्ष्मीके वास होइ है, आ एना जे हर खटखट करबै, झगड़ा झाँटी करबै तऽ एहिमे लक्ष्मी घरमे प्रवेशो नहि करत तऽ घरके विनाश भऽ जायत। ताहि दुआरे एहन गलती भूलो के नहि करब, हिल मिल कऽ रहू। ओहो गार्जियन है, जन्मदाता है, ओकरा सेवा करू तखने नेबा पायब।